हाँ तो देखियो आइ हमर बाबू वाले रंग बिरंग के सनेस लेके आयल है। चना के दाल वाला छै। नहीं नीक छै सर। एहि पर मम्मी देलक, कोना नहि देत। नहि नीक छै रे, भुजिया छै। ई बनबै छी से नमकीन। ई कै रुपया मे देलकै? दादी हम अपना अथी पर लऽ जेबै। सब अतेक सीन छै। मम्मी के देखी ना, कहलिए दादी हम अपना अथी बोला जेबै, पूरा पैक कर डाल लेलकै। ये ला जेबो मम्मी। भाई तोरे खजाना छै। ले ले, लेकिन लेकिन खा के। नहि खेबो। ई कथी छै? सबसे आगा हमर माई खाय है चटोरिया। ई कथी छै पहिने बता तो। प्रीतिया। बढ़िया बढ़िया चीज है, चन्ना छै। चन्ना नहीं छै, मूंगफली। मूंगफली छै। चन्ना छै, चन्ना छै। बादाम वाला चना। तू सब नुका नुका के दाल हम देख देख के खेबो के। अच्छा। मिठान बताए के अथी गज्जक बना रहे। हाँ। भच्चा। वो दे, वो दे। ई हम सब बड़ खाइ छलियै। हमरो नीक लगैत रहै कनिका कनिका। चलू आब कुछ फनी बात करै छियै। बाल्टीन के निकाल दियौ ना। ते हरा तऽ नहि निकलत, जे निकलि गेल निकलि गेल। ओना कहने चली लाबऽ के आनि देलियै बस। मना केला के बादो पप्पा अपन किनका बलबारी देखा देलक। मम्मी एने डब्बा नहीं रहे, हम सब हम दिन भर हमनी जे टिफिन खाइए। ई हमरा एके गो बुझाइए। दू गो छै, दू गो डंटा नहीं रहे। कनिका काल पानि में रखती अपने खुजि जेतै। कथी के जवान जहान छै अहाँ यौ? हम दबाबै छी तऽ घीच दऽ। ला हम सब खोलै छियै, दे छोड़। तारा बस के बात नहीं छै, हम बुझि गेलियै। तो मैट मैट भर बाहर जाओ ना, बाहर खोलेगा ना। टूटि नहि जाओ ओकरा अथी। टूट जाती। टूटि जातौ पकड़ा वाला। केना टूटि जेतै? टूटि जेतौ। लरम छै बहुत छै। टूटि जेतौ नमरि कऽ। तब केना खुजतै गे? आब तू कथी के जवान जहार? हम तऽ धिया पुता छै। गधा एते टा के भऽ गेलै, धिया पुता कहै छै अपना आपके। देखियौ ने मम्मी, ओतऽ केना कहै छलै खाना बनबै वाला आदमी ओकरा, हो भैया। हमरा बुरा लगै छलै सुनि। आब तोरा बुरा लगै छौ? दाढ़ी बना बढ़ाबऽ काल में तऽ बड़ शौक लगौ। भाई एकरा हम दबाबै छियै तो घीच ले, आराम से निकल जेतौ। तू एकरा सुतो। हमरा सिखबे दबा के दे। तो ना घीच नहीं निकलता। हमरा पोते तऽ नहि भेलै खोला। निकाल लेबै अथी मैल। तब हमर मम्मी लगलै खोला में ओकरा ओय, जोर लगा के हई सा जोर लगो माँ, जोर लगो, खोल खुजतौ। भूखड़ के देख सकै छियै लेकिन नहि खुजलै। एते में से सबसे बढ़िया हमें मम्मी के पन्निये लगल है। मम्मी तो पन्नी रख ले, बाकी सब हमरा दुनू आदमी के। एहन पन्नी नहि भेटै छै हमरा। देखिए कोबी तोबी आने वाला बढ़िया छै, आलू कोबी। दुइये बेर में फाटि जेतै। फाटि जेतै। चाय ले बेर खसुआ के बड़ी खराब छै। फिर वापिसो लऽ ले। पप्पा के आवाज नहीं निकले छै कैमरा का। थोड़ा देखले कह दै छियौ। अहाँ बतियाउ ने। हे बस। बड़ी नीक बतियाइ छै अहाँ। ओहिके वीडियो के कथा दिस। हे। कहबै हमर माय बाबू। अगले टवा जे वास्तव में कहै छला साफ। हाँ तो देखियौ हम हाँ हमरा हमरा नवका कपड़ा किन देलकै। हमरा बाप। हाँ। कोन भाषा ई बजै छै हमर बाप ने? कोई पसंद रखे ना, दो अथी पसंद के ना। हे उहे ठीक चल, सब में चेन আছে ना। कनिका अपना अपना देह में एकदम फिटिंग सट्टा कोन लेब? तऽ सुमितवा के कनिका ढीला ढाली नीक भऽ जेतै ने। साइज के अनतै तऽ एकरा भऽ जेतै। कते ठीक तऽ छै। एगो आरो छै ने पियरका, जे पप्पा के कहली छोड़ देबे लागी, ओहो निकाल दे ने। दूगो होतै, एगो करिकवा होतै, एगो पियरका। थोड़ा तोरा मैं लेबो मोबाइल फोड़ फाड़ दो बुझले ने। अंट सन कई बेर कहि जो। कि नहीं के परत। ओ कथी हम करै छियै? कथी नहि करै छै, सब कुछ ओहिमे छै। कथी नहि करै छै? कथी कथी किन के आनि देलै से देखबै छियै। देखै छी। ओहिमे कथी नहि छै मम्मी, पैक कऽ के सब निकाल देलकै। हमर बाप किन के आनि देलकै तऽ नहि देखेबै, दुनिया के देखेबै। मम्मी सबसे पहिने नुका लेलकै। गे देखा दे ने कथी कथी आनने छै। पहिले देखा दियौ। मम्मी राति में खेतै। 12 बजे राति। मालूम नहीं। 2 बजे राति में उठ कऽ। बे आनंद खाला नहीं नहा सीता के ए चले त तोरे जानवर छियन नहीं नहा पैसा तो जावत नहाती तात बोर्डिंग पर लेने पापा जाती अथी के उ दे दिया कथी कहै छी ओकरा मम्मी के हाथ में जा तो बुढ़ता खाता में जा कथी उ वाला सब पैसा पहले पठा देने चलबे ना हाँ हमरा नहीं देल के बोलते ओ जे छौ 500 700 बस वो हमर असरा अच्छा एक महीना छौ बस पे फोन लाइन केने छौ हाँ पहले दऽ देबो फरार हाँ ओते आसानी से नहीं लेबो आ फोटो पर photo photo पर फोटो फोटो पर फोटो बहिचो तऽ हमरा कहिया बना देते आधार कार्ड कहलखिन आ बार हार कार्ड एकरा बने कान कहै छै कि नहि मुँह देखने छै 10,000 रुपया आधार कार्ड में जाइ छै पूरा बोले बनेते 10,000 रुपया लगते यही से हमसे बात करते देते 10,000 रुपया वो तो चले लेने तो बना भी पड़ते ले कान में अपन ऊपर नीचा कर दे भाई तू ये तो की छली ना याद को एगो तो हो रे हाँ बढ़िया बढ़िया के लिए बोला रे लागेला ए उने एटीएम होती के नहीं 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 ई तू ले ई तू ले ई हम देखियो झोरा में करू छौ ई नहीं पूजा कर लेला खाली जो जेटिया रंग झोरा में देखी ने जरा दे ओमे चार्जर होतो एगो कोनो बात नहीं टूटते कसो सीपी चार्जर छौ कोनो बात ओइ के छै ओइ के छै लगा लिए चार्जर देख भाई क्या को मोबाइल आन लिया से मोबाइल लेके ओइ चार्जर दो चार्जर तो केना लाए ले पापा के करो ला लेल के सौ में देलकै प्लेटफॉर्म पर किन लेली फटाक ए टाइपे से छै 500 के हाँ टाइप 500 में देबो नहीं करते 33 वाट के चार्जर जे कहे मुकान धोले छै ने या तऽ छै ब्रश पापा के कर उठा ले ले एगो मोबाइल में क्यों करे ए कते पेन ला लिया किन ले ली सबके पास एखनो एखनो के रहते एगो पुरनका मोबाइल के पिन छलै हो आ पुरनका मोबाइल कहाँ छै हां पुरनका चल बेच लेल। से बेबे में से हाँ भने एगो कड़ाही भऽ जेतै हमरा जब बस अभी बेर वाला होते मोबाइल सब रख के फिर ओकरा बनेबे ने कढ़ाई लागे मम्मी के का केहन भऽ गेलै देखी तऽ 500 600 के कड़ाही देती एगो मोबाइल में के ले एकरा चार्ज में लगा दे ई कोन मोबाइल छै ए पहिले नोकिया नोकिया छै तो कौन सा नोकिया रहे कि नहीं शुरू में सेकंड हैंड नोकिया छै एके चार्जर ओइके नहि देतै कड़ाही नोकिया के कड़ाही नहि दै छै एगो बाटी दे दे बाटे हमने ले उड़ा दे चार्ज में लगा दे एके चार्जर छोड़ स्पिन वाला अथी वाला नहीं हो ई पतर का लगा दही कोनो कोनो लगा देबै तऽ भऽ जेतै आब कथी लए ठाढ़ भेल छै दियो ना कथी के कहाँ छै गोल तू एमे छले ना तू कहां थली मुँह धोला नहि रखने भाई दोनों में से चेक करना ये दोनों में से कौन चली छै साथ में ओकरे ई एगो आरो छलै एमे से का हाँ, कौन ई यही ई पप्पा लके ले पप्पा लके ले फेर ई हो ई हो जा चेक करना कौन चली छै एगो छै एक एक कोन चलै हो हम नहीं जकर पहली नहीं रख ले ले बिहारी में वो चोरी करे छै मम्मी भाईजी के नहीं के आदत कोनो चीज रोड पर से उठा ले छै पप्पा के केकरो राख ले छै हां हां कथी महकै छै मुँह से मरल लगा के बड़ी काल से ये गोल छी एहन महकते के बेर बोल मके जे उ है गेलै ने होतो पेंट में से महकै छै। होली के सब सामानो आबि गेलै अरे अबीर तोरे रंग। के लेकिन रंग केहन छै बुट्टा वाला है ई वाला ये चार्ज में लगा दे चल बढ़िया छै देखियो हाँ उ उहे तऽ कहलक हुआ मोबाइल के छै दूगो छै ले, धऽ ले सबके ओहिमे धऽ कऽ राखि दे।